कनिया। हाँ दीदी। ठीक ठाक छी ना? हाँ ठीक छै। कहली एगो बात पूछे दुआरे अहाँ लग एली। की कहथु ना? कोनो एगो कोनो बात अहाँके कहब तऽ हमरा साथ देबै ना? हाँ कहथु ना, कोन बात साथ देबै ना? हम्म? हम्म। आइ हम अपना दियोर साथ हाँ मजाक करबै। मजाक? हाँ, अहाँ हमरा साथ देबै? हाँ देबै, लेकिन केहन मजाक? देखियौ, हम अहाँके पेटमे बच्चा बना देब, ठीक छै? अहाँ सुतल रहब आओर देखबै जे हमर दियोरके तखन मुँह केहन बनै छै, बानर सनक या अल्हुआ सनक। ई गप तऽ ठीके कहै छथिन। अच्छा, एहन कऽ कऽ देखै छियै कि की रिएक्शन रहै छै हुनकर, केना करै हँ। छथिन, नहि करै छथिन। हँ ठीक ने? ई बात तऽ ठीक छियै। रुकू, हम कपड़ा लऽ कऽ आबै छी। ठीक छै। देखिए आब भेलै ने। ई साचो के लागि रहल छै कि सही में बौआ भऽ गेल छै। छै ने? हाँ। हाँ, आब देखिए, देखै छी हमर दियोर का हाँ मोन केहन केहन होइ छै, की की अहाँके कहैया से की। ठीक छै, ठीक है, ई जात आब। आइ लेकिन हमरा दियोर के मुँह देखै लायक रहतै। हम जाइ छी की? ठीक छै, आब जात। ठीक छै। बाकी हम कऽ लेबै जे हमरा करे के है से। माय के माय, आ रे बाप रे बाप, आह, अब तऽ लागे हम मरो जायब। आइ हमर सोहाग रात है। 2 गिलास दूध पी के लिए हन, आइ पलंग के जे एकदम तोड़ देबै, चारू चौकी के छिटका देबै आ पलंग के पलाई के उदारि के फेंक देबै। तते धमगज्जर स्वागत मनेबै जे माय गे माय, आह, my गे my. सोहाग रात मनेलिए ना कनिया, पहिले माय गे माय करे है। हमरा से पहिले कोई सोहाग रात मनालकै की? सुनू ना। की कहै छै यौ? ये फागुनी। की यौ? की भेल? कथी ला आइ हुइ करै छियै? दूर, की कहू अहाँके हम, देखै छियै अहाँके धिया पुता हमरा पेट में कते लाइत मारैया। हमर धिया पुता? हाँ। अहाँके पेट में? हाँ यौ। है ई की कहै छियै, की कहै छियै हमरा? यौ ठीके कहै छी, बाप रे बाप, आह। हाँ ये। हाँ कहू ना। बियाह हमर भेलै काल्हि, आइ हमर सोहाग रात है, तऽ बच्चा केना भऽ गेलै? यौ एते जोर जोर से किया बजै छियै, लोक सुनत तऽ की कहत? आँ? लोक सुनतै तो तऽ दूर के बात, लेकिन सबसे पहिले जे हम सुनबै। मैं गई मैं, ई तऽ ढीर मैं गे मैं। यौ आइए कहिया- अहाँके तऽ पेटो फूलल है। पेट नहि फूलल है यौ, देखै छियै अहाँके धिया पुता है, पेट हमरा किया फूलतै? ये हमरा बुझा के गैस उस बन गेलै की? नहि यौ, हम गैस नहि बनल छै यौ। आ ये तऽ जयमाला पर कहाँ अहाँके पेट रहे फूलल? अभी इएह गो के पेट है, जेना बुझा इहे ई महीना में बच्चा होते। होतै नहि, आब होय वाला छियै, हमरा दर्द अरे करै छै। बाप रे बाप। हो यौ, हो जाइ। हम लुट गेली, हम बर्बाद भ गेली, हम घर में अब नहीं रहा। बाप रे बाप, ई केकर कहाँ बच्चा लके हमरा कपार पर सटल है? मौगी बात बात, केकर बच्चा है? केना ढीर पेट को के लहर हमरा कपार पर सटल? केकर वाला ढीर पेट करा के हमरा कपार पर थोपे ला लिए? बाप रे बा, हम लुट गेली, हम बर्बाद भ यौ गेली। दोसर के नहि छै यौ, अहीं के तऽ ये बच्चा हमर केना होतै? अहीं के आँय? सोहागरात अभी मनेबे नहीं करिए तऽ केना बच्चा भ गेलै पेट में अहाँके? देखियौ एना नहि बाजियौ, डॉक्टर नाम लऽ कऽ चलू, हमरा पेट में दर्द होइए। हम कुछो नहीं जाने छी भौजी, ये भौजी। करा भौजी के बजबै छी अहाँ? हम गांव समाज में मुंह देखे के लायक नहीं रहली रे। बाप रे बाप। की भेल यौ? कथी लए? ये भौजी, ये भौजी, हम लुट गेली, बर्बाद भ गेली। की भेल? की भेल? ये सोहागरात मनेलिए ने, देखियो बच्चा पहले से 9 महीना एकरा पेट में पड़े। बाप रे बाप। सुनू ना ये बौआ, नहीं कानू। सुनू कहै छी, यो जनमल केकरो हेतै, लेकिन पापा तऽ अहीं के। नहीं ये से बात ये बता हरगिज दियौ। नहीं भऽ सकैया। दोसर के खून के हम कहियो अपना खून नहीं मान सकै छी। हम नहीं रहब घर में, जाइ छी फंसी लगा के मर जायब। ई दिन देखे से पहले हम के भगवान तो फेर तो हमरा बाप के उठा ला। होतै? हमरा बोला ला तो ऊपर। बाप तो फेर रे। ओकर बाप के होतै, ककरा पर पकड़तै? यौ, सुनू यौ, बच्चा नहि छै, सुनू ने। कहू ना। अहाँके हमरा यहाँ करेजा फाटि रहल है, अहाँ ठिठिया रहल छी, अहाँ हंसै छी। हमर एतऽ करेजा फाटि रहल है, ठिठिया रहल छी खेलाइ छिनार के तरह। बाप रे। यौ हम देखावे के लायक नहीं रहली। बाप रे बाप। अगर हम मुँह देखा- हम अभी फंसरी लगा के मर जाएब। बाप रे। सुनू, सुनू, सुनू। कहि देथु ने दीदी आब। देखियौ, अहाँ संगे मजाक केली हमसब। मजाक? देखियौ, ई बच्चा नहि छियै, ई अहाँके साथे मजाक केली हमसब। देखियौ। बाप रे बाप, हे भगवान, तू बचा ले ला, तोरा लाख लाख शुक्र है, शुक्र है। देखलियै, अहाँके साथे हम दुनू गोतनी मजाक केली जे ताकि देखै छी अनकर जनमल पेट में देख कऽ अहाँके मुँह केहन लगैया, लेकिन अनमान सुथनी के जकाँ भऽ गेल रहे। देखियौ भौजी, एहनो मजाक लोक कयल जाइ है? आँय, आइ तऽ बुझियौ हम सोहाग रात पर पानी फेर जायत। खोलू ना एकरा तऽ। रह दियौ ना। अहाँ कते नीक लगे है। नहि नीक लगे, खोलू। यौ, आज एकटा हम बाप रहतियै तऽ हम कहतियै जनमाउ बिना मेहनत ला। हम जाइ छियै बाप जात रे। के खेलेबै। आब हमरा जान में जान ये। जान आयल। हाँ। आब जाइ छी हम अहाँ बेटा के खेलबै लए, अहाँ दुनू प्राणी स्वागत बनाउ। अरे, बड़ा शौक है ना हमरा बेटा के खिलावे के। हाँ। तऽ आइए हम शुरू कऽ दै छियै। जल्दी नंबर में करू। लगा दै छियै। जल्दी नौ करू। महीना के बाद अहाँ खेलबै तऽ रहब। मंगला के बेटा चंगला होते, हुआ, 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 हुआ करते रहते की। आज एकटा के कियाइत रहत। हाँ। चलू चलू। चल। उद्घाटन करू। सोहारत मनबै छै। सुतू ना। मैं गई मैं, ई तऽ ढीर मैं गे मैं। यो कहि ले एते जोर से मैं के मैं करे। आइए ढीरो अहाँके फूलल है, देखियौ से कहले तऽ हमरा कहते केकर ढीर पेट करा के हमरा कपार पर सोटे ला एलियन। देखियौ से हमरा यहाँ करेला फाटि रहल है, अहाँ ठिठिया रहल छी खेलै रोगी के तरह। देखियौ, हंसे लगले।